की विद्यार्थी लोकनि केहन छियै, केहन गेल एग्जाम? देखियौ, आइ अहाँके 29 जून 29 जून 2024 के मैथिली के जे एग्जाम भेल रहे अहाँके, ओकर हम आंसर की लऽ के आयल छी। ई अहाँके पेपर भऽ गेल, पेपर अहाँके 4 भऽ गेल। कतेक? 4 भऽ गेल, जाहिमे अहाँके मैक्सिमम मार्क्स यानी 100 नंबर के ई एग्जाम रहे। अहाँके टाइम 3 घंटा देल गेल रहे, जाहिमे अहाँ सब ऑब्जेक्टिव मिला लिअ, अहाँ सब की एग्जाम में दऽ के एलियै। देखियौ, निम्नलिखित प्रश्नक उत्तर दिया। ई प्रत्येक क्वेश्चन 2 नंबर के रहे छै, 10 टा क्वेश्चन पूछे छै, 20 नंबर अहाँके भेटत जो अहाँ नीक से बनौने हेबनि। तऽ देखियौ, पारिजात हरण नाटकक नायिका नाम लिखू, तऽ सत्यभामा भऽ जायत। की भऽ जेतनि? सत्यभामा। ठीक छै, सत्यभामा। दोसर ख भऽ गेल, पारिजात हरण नाटकक गीत कोन भाषामे अछि? तऽ ई अहाँके मैथिलीमे अछि। कोनमे? मैथिलीमे। एहिमे मैथिलीमे अछि। एहिमे गीतक संख्या कतेक छै? 21टा छै। मुदा ओ हमरा नहि लिखबाक छलै, मात्र ओ पूछि रहल छै कि कोन भाषामे छै, तऽ मैथिली लिखबाक छलै। की? मैथिली। ठीक छै, जँ कतेक गीत छै तखन ओ क्वेश्चन रहितै, तखन 21टा हम दैतियै। तऽ देखू, सुमुखी, सुमुखी कोन नाटकक पात्र अछि? तऽ ई अहाँके भऽ जायत पारिजात हरण। पारिजात हरण, ठीक छै, पारिजात हरण भऽ जायत। जीवन झा, जीवन झा मैथिली साहित्यक कोन कालक नाटककार छथि? तऽ ई अहाँके जीवन झा भऽ जायत अहाँके आधुनिक कालक, आधुनिक कालक। ठीक छै, आधुनिक कालक। और ई अहाँके आधुनिक कालक मैथिली जनक, मैथिली नाटकक जनक सेहो छथि। तऽ एहिमे मात्र पूछि रहल छै कि कोन कालक नाटककार छै, तऽ आधुनिक कालक। कोन कालक? आधुनिक कालक। सुंदर संयोग, सुंदर संयोग एक सामाजिक नाटक थिक वा धार्मिक? मतलब एहिमे दूटा ऑप्शन देल गेल अछि, या तऽ सामाजिक लिखबाक छै या तऽ धार्मिक लिखबाक छै। तऽ हमरा की लिखबाक छै? सामाजिक, सामाजिक लिखबाक छै, कियाकि ई सामाजिक नाटक अछि। ठीक छै, तकर बाद एतऽ देखियौ, च देखियौ, सुंदर संयोग नाटक कतेक अंक में अछि? तऽ ई अहाँके 4 अंक में अछि। कतेक अंक में? 4 अंक में अछि, याद रखब। 6 भऽ गेल, डॉक्टर ग्रियर्सनक अनुसार मैथिली के कतेक उपभाषा थिक? तऽ ई 6। कएटा? 6टा, 6टा, याद रखब। कतेक उपभाषा छै? तऽ 6टा उपभाषा छै, 6टा। ठीक छै, 6टा। ज देखियौ, ज कहि रहल अछि अंगिका भाषा थिक व बोली? तऽ अंगिका अहाँके बोली भऽ जाइ छै। की भऽ जाइ छै? बोली। बोली व भाषा दुनूमे देबाक छलै उत्तर, तऽ बोली, जे बोली लगौने छी हुनक आंसर सही यऽ। ठीक छै। मैथिली भाषा शास्त्र, मैथिली भाषा शास्त्र पोथी लिखने छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत धीरेन्द्र मिश्र, धीरेन्द्र नाथ मिश्र। ठीक छै, धीरेन्द्र नाथ मिश्र। ठीक, चलू अगला क्वेश्चन या अंतिम क्वेश्चन या, छिक्का छिक्की बोली कतऽ बाजल जाइत अछि? तऽ ई अहाँके गंगा के दक्षिण, गंगा के, गंगा के दक्षिण। ठीक छै, दक्षिण अर्थात पूर्वी अहाँ सेहो लिख सकै छी। ठीक छै, मुंगेर पूर्विया भागमे, पूर्वी, एकरा पूर्वी मैथिली सेहो कहल जाइ छै, पूर्वी। ठीक छै, पूर्वी। तऽ देखियौ, दोसर भऽ गेल, निम्नलिखित सँ कोनो 2 प्रश्नक उत्तर लिखू। तऽ ई अहाँके जे छै से प्रत्येक क्वेश्चन 2टा क्वेश्चन एहिमे से बनेबाक छै और 10 नंबर के छै, 10 दूनी 20 नंबर। एहिमे अहाँके देने कते अछि? 4टा क्वेश्चन देल गेल अछि, जाहिमे से अहाँके 2टा बनेबाक अछि। क भऽ गेल, सुंदर संयोग नाटकक कथा वस्तु पर प्रकाश दिया। ख भऽ गेल, पारिजात हरण नाटकक वैशिष्ट्य सँ परिचय कराउ। ग भऽ गेल, सुंदर संयोग नाटकक नायक, नायकक नायक नायिका हेतै, नायक नायिका चरित्र चित्रण करू। ठीक छै, और एतऽ घ भऽ गेल, पारिजात हरण नाटकक आधार पर उमापति प्रतिभा पर प्रकाश दिया। तेसर देखू, तेसर भऽ गेल अहाँके, एहि ओहोमे अहाँके दुएटा प्रश्न बनेबाक छै, ठीक छै? आओर 10 दूनी 20 नम्बर अहाँके भेटत। ई अहाँके भऽ गेल। एकर अहाँके पाती देल गेल छै, एकर व्याख्या करैके छै, सप्रसंग व्याख्या करैके छै। एहिमे से कोनो दूटा अहाँके करबाक छै, ठीक छै? अहाँ देख लेब। बाकी 4 देखू, 5टा देल गेल छै, जाहिमे अहाँके दुएटा बनेबाक छै। 4 देखियौ, 4 अहाँके भऽ गेल आ निम्नलिखित सँ कोनो 2 प्रश्नक उत्तर लिखू। तऽ क ख देल गेल अछि। भाषा आओर बोलीमे अंतर स्पष्ट करू, बोलीके भाषा बनबाक कारण पर प्रकाश दिया, ठीक छै? ख भऽ गेल अहाँके भाषाके परिभाषित करैत एकर परिवर्तनशीलताके कारण पर प्रकाश दिया। ग भऽ गेल भाषोत्पत्तिक सिद्धांतक चर्चा करू। घ भऽ गेल मैथिलीके विभिन्न बोली सब परिचय कराउ। तऽ आजुक वीडियो समाप्त भेल। अहिना